जय माँ जानकी। सब गोटे के प्रणाम करै छी। और एखन जे छै से ई वैश्विक महामारी कोरोना वायरस और एहिमे जे छै से समाजके बहुत अपन अपन तरीकासँ जे छै से लोकक की केना सहायता हेबाके चाही, ताहिके लेल जे छै से निरन्तर जे छै से सामाजिक कार्यकर्ता, छोटसँ छोट संगठन सब जे छै से अपना सबके समाजके बीचमे आबिकऽ और जे छै से सबके राहत कोषके बाँटैके काज करै छथि। एहि बीचमे हमरा सबके बीचमे जे छै से जैपडोर फाउंडेशन तकर जे छै से फाउंडर जे छै से हमरा सबके बीचमे छथि अमरेश आनंद जी, और संगे संगे जे छै से कार्यकर्ता सब सेहो छथिन, सोशल डिस्टेंसिंगके मेंटेनके सेहो पालन करैत। और संस्था जे छै से आइ बहुते के जे छै से मतलब कि समाजमे बहुते लोकके जे छै से बटलखिन यऽ। और समाजके मेन छै जे हिनकर ई मुद्दा छनि जे समाजमे जे छै से एखन जे जेना लोक जे छै से परेशान छै, एहि तरहके परेशान जे छै से नहि रहथि, और जे पलायन कऽ रहल छथि तऽ ओ पलायन नहि करथि, ताहिके लेल जे छै से हुनका सुविधा केना मुहैया होइ ताहि परमे जे छै से बातचीत करब। तऽ आउ एक बेर जे छै से अमरेश जीसँ बात करै छी। अमरेश जी, अपनेके एक्टिव समाज लाइवमे बहुत बहुत स्वागत छै। अमरेश जी, जे अपन ई जैपडोर फाउंडेशन छै तकर एक छोट जे छै से जे ऑब्जेक्टिव जे छै से कनि बतेबै, और संगे संगे जे अपने जे छै से मतलब संस्था जे चलबै छै तकर मेन की अथी उद्देश्य? देखियौ, जैपडोर फाउंडेशन जे छै एकर जैपडोर फाउंडेशनके जे जैपडोर फाउंडेशनके जे स्थापना भेल छलै एहिके तरहसँ भेल छै। जैपडोर संस्था बहुत तरहक काजमे लगल छै, जेना जैपडोर इंजीनियरिंग प्राइवेट लिमिटेड जे इंजीनियरिंग रेलवे विद्युतीकरण जे होइ छै तकर काज करै छै, और हर साल अपन मुनाफाके 20% जमा करैत रहलै हँ, जेकि समाजमे जेहो एहन छै जकरा परेशानी छै, आर्थिक समस्या छै, कोनो भी तरहके छै, तऽ ओकरा हरदम ओहि चीजके मदद करैत रहलै हँ। तऽ उएहके तहत जे छै से एखन ई समय जे महामारीके समय छै ओहिमे जे छै से उएह जे जैपडोरके सोच छै ओहि सोचके लए कऽ एहि समयमे आओर जरूरत छै ओहि सोचके आगाँ बढ़बैके लेल, ओ ओहिपर हरदम जे छै। अगर बात कयल जाय तऽ पूरा जेनाकि पूरा देशमे जैपडोरके अगर कहल जाय तऽ लगभगमे कते राज्यमे जे छै जैपडोर एखन जे छै से वेस्ट बंगाल, बिहार, झारखंड, उड़ीसा और दिल्लीमे जे छै से काज कऽ रहल छै। राहत कोष बँटेलाके बाद जे छै से आओर ओहि परमे जे छै से काज केहन केहन तरहके? जैपडोर जे छै से जैपडोर इंजीनियरिंग जेना बतेलहुँ रेलवे विद्युतीकरणके परियोजनामे काज कए रहल यऽ, और आबैवला समयमे एखन कोरोनाके कालमे जे कर्नाटक, तमिलनाडु ईसब काज कए रहल यऽ। संगे जैपडोर एग्रोके नामसँ जे खेतीसँ आदमीके रोजगार उत्पन्न होइ तेहोमे जैपडोर जे छै से अपन प्रयासरत छै एखन, और जल्दी ही ओहो चीज अहाँके धरातल पर नजर आबि जायत। खास कऽ जखन मिथिला मैथिलके बात अबै छै, जखन मिथिलाञ्चलसँ अपनेसँ पलायन कऽ कऽ सब आदमी एतऽ आयल छियै, बहुते आदमी छथिन जे बहुत किछु आदमी जे छै से हुनका ई कहबै जे प्रोफाइल बेस छथिन तऽ हुनका रहनाइ जे छै से दिल्ली, मुम्बई, महाराष्ट्र ओतऽ रहनाइ हुनकर मजबूरी छै। लेकिन जे नॉर्मल जे काज केनहार छथिन, जे लेबर छथिन या कोनो कैटेगरीमे छथिन, तऽ हुनका जे छै से ओतहि जे छै से काज व्यवस्था जे छै से हुनकर भऽ जेबाक चाही, जे जीवन शैलीके व्यवस्था पूरा भऽ जेबाक चाही और अपन जीविका रक्षा जे छै से ओतहिसँ ओ करथि। ताहिके लेल जेनाकि अहाँ सब जे छै से फाउंडेशनके रूपमे तऽ अपन अपन जिम्मेदारी छै, तऽ ओहिके लेल जे छै से कोनो आओर जे छै से कदम उठबै? एकर प्रयास तऽ एखन चालू छै, और यहाँके जेना हम कहलहुँ एकर 2-4 महीनाके समय लागत, लेकिन 2-4 महीनाके समयमे सबटा चीज जे छै अहाँके देखा पड़ि जायत। जेना हमसब शिक्षाके क्षेत्रमे आइके समयमे जते विद्यालय छै सबटा विद्यालय छै सबटा अहाँके ऑनलाइन आ डिजिटले माध्यमसँ जे छै से शिक्षा दए रहल छै, चाहे ओ पैघसँ पैघ इसकुल हइ, पैघसँ पैघ कॉलेज हइ, कोनो शिक्षा संस्थान छै। तऽ एहि चीजके गाँवो घरमे रहैत हुए कयल जा सकैए। तऽ ओहोके लेल जे छै से जते नवयुवक वर्ग छै एकटा लागि रहल छथि, जुड़ल छथि, आ ओहिके लेल दिल्लियोमे बहुत एहन युवा वर्गके जे शिक्षित छथि एहि चीजके माध्यमसँ गाँव तक पहुँच सकै छथि, ओहिके व्यवस्था जे छै से तैयार भए रहल यऽ, जाहिमे कि 110 आदमीके संस्थाके तरफसँ 110 टा नवयुवक जे छै तैयार भए चुकलथि हँ, आ ओ सब धीरे धीरे हर गाँवमे हमसब 10-10 आदमीके एकटा टीम तैयार कए रहल छी जे एहि चीजके हर गाँव तक पहुँचायल जा सकै। ई शिक्षाके क्षेत्रमे भेल। रोजगारके क्षेत्रमे तऽ रोजगारोके क्षेत्रमे वएह जे जते ओ जे नवयुवक वर्गके टीम तैयार भए रहल छनि ओ सबटा सबके रोजगार भेट रहल छनि। इएह काज भेलनि जैबडोर फाउंडेशन तरफसँ जे हर व्यक्तिके जे बेसिक जरूरत छै ओ जरूरत पहुँचाबैके लेल जे छै से नवयुवक आबि रहल छथि आ हुनका रोजगारो भेट रहल छनि आ समाजमे ओ रोजगारके हुनकर इएह छनि समाजके जे छै से ऊपर उठबैके लेल ओ प्रयास करथि, कार्य करथि, इएह हुनकर रोजगार छियै। तऽ एहिमे भली भाँति जेना दूगो चीज अबै छै सर, जे सबसँ पहिले तऽ एगो तऽ रोजगार जखन उत्पन्न हेतै से, दोसर जिनका रोजगार चाही तऽ हुनका तकके जे छै से ई पूरा जे छै से मतलब कि सन्देश पहुँचै आओर ओ केना जे छै से हमरा सबके साथे जुड़थि, अहाँ सबके साथे जुड़थि आओर केना जे छै से हुनकर फेर कल्याण हेतै। देखियौ, एहिमे हर तरहक व्यक्ति जुड़ि रहल छथि। जेना हम कहलहुँ शिक्षाके लेल, तऽ शिक्षाके रूपमे जुड़लथि। केओ आदमी एहन छथि जे खेतीके लेल, तऽ खेतियोके लेल जैबडोर फाउंडेशन छै बहुत एहि तरहक चीज कए रहल छै जे भविष्यमे देखा पड़त। एखन हम अहाँके सामने नहि ओतेक विस्तृतमे ओ चीज कहि सकै छी, लेकिन ई चीज 2-4 महीनामे अहाँके देखा पड़ि जायत, जाहिमे ओतऽ जेहो एतऽसँ गेलथि हे पलायन कए कऽ, जे ओतऽ छथि ओहो ठाम जे छै ओतऽ ओ सबके ओहि तरहसँ रोजगार उत्पन्न कयल जेतै। आओर एहिके लेल सब पहिलुक रोजगार तऽ ओहि व्यक्तिके जे ई चीज करैमे मदद करता, तऽ पहिलुक तऽ हम ओ हुनका रोजगार देलियनि आ ओ जे छै जखन ओ दोसरके लेल मदद केनाइ शुरू करथिन, मदद जखने हेतै तखने ओतऽ रोजगारे जनरेट हेतै। आइ हम उदाहरण दै छी, आइ हम मानि लिअ 2500 परिवारके कोनो एकटा दिल्लीमे एरियामे 2500 परिवारके राशन पहुँचाबैके काज करै छी, हमर संस्था करैए। तऽ एकर मतलब 2500 परिवारके लेल आटा खरीदनाइ छै, तऽ जे आटा खरीदै छथि हुनका रोजगार भेटलनि, जे ओकर पैकिंग करै छथि तिनका रोजगार भेटलनि, जे गाड़ीसँ ओ आटाके कतहु पहुँचाबै छथिन हुनका रोजगार भेटलनि, जे किसान छै जे गेहूँ देखै ओकरा बेच रहल छै, जे आटा पीस रहल छै मिलके ओकरो रोजगार भेट रहल छै। तऽ इएह एकटा ई तऽ उदाहरण देलहुँ हम, तऽ इएह चीज अहाँके सबठाम देखै लए भेटत। एक व्यक्तिके रोजगारसँ दोसर व्यक्तिके अगर अहाँ करै लए जेबै कोनो भी तरहके मदद, तऽ ओतऽ रोजगार निश्चित छै शुरू हेतै। जेना मानि लिअ हमरा सबके संस्थामे 50टा एडवोकेट छथि, तऽ 50टा एडवोकेट जतौ भी किनको एहन कोनो न्यायिक सलाहके, कानूनी सलाहके आवश्यकता छनि, तऽ 50टा एडवोकेटके रोजगार नहि भेटलनि। तऽ इएह धीरे धीरे जे छै एकसँ दोसर, दोसर तेसर मदद करैके अहाँ सोचियौ तऽ रोजगार छै। रोजगार अपना सब की बुझै छियै जे हम अपना स्वतः पैसा कमा ली तऽ रोजगार छियै, नहि, हम दोसरके मदद करै लए जाइ एहि भावनासँ तैयो रोजगार छै, ओहोमे सृजन छै, किछु उत्पन्न भए रहल छै। जेहो ठाम किछु उत्पन्न करतै मनुष्य तऽ रोजगार छियै, ओ उत्पन्न करियौ। अहाँ भले अनाज उत्पन्न करू, अहाँ सेवा उत्पन्न करू, उत्पन्ने केना तऽ छियै रोजगार। आओर की रोजगार छियै? एखन तक जे व्यवस्था अहाँ देखने छियै व्यवस्था छलै हम अपना लेल रोजगार, हम अपना लेल उत्पन्न कए रहल छी। जैबडोर फाउंडेशन कहै छै हम अहाँके लेल उत्पन्न कए रहल छी, उएहमे रोजगार उत्पन्न कए रहल छी हम। आओर ई धीरे धीरे शुरुआत भेलै हँ। शुरुआत केने छलहुँ हमसब 5 व्यक्तिसँ। हम छलहुँ मार्चमे, हमर अमरेन्द्र मामा छलथि, गौरवजी छलाह, एकटा रंजीत जी छलाह। मार्चमे हमसब 5 व्यक्तिसँ जैबडोर फाउंडेशनके कोष जे छै ओ पिछला 7 सालसँ जमा छै, लेकिन शुरुआत जे छै से मार्चमे छलहुँ 5 आदमी। अप्रीलमे हर आदमी भार लेलहुँ जे सिर्फ 10-10 आदमी जोड़नाइ यऽ, जे आओर मदद केनहार जे छै से सामने बस। जखन ई मदद करथिन अनका तऽ हिनका अपने मदद कोनो कमी रहतनि, सिर्फ अहाँ दोसर मदद केने जाउ ने। तऽ 50 आदमी भेलहुँ। एहि महीनामे शायद हमसब अमरेन्द्र मामा एहिठाम बैसल छथि, गौरवजी एहिठाम बैसल छथि, रंजीत जी एहिठाम छथि, ऑलमोस्ट हमसब एतऽसँ लए कऽ बिहार तकमे 500 आदमी भए चुकल छी। आओर एकरा हर महीना सिर्फ 10 आदमी जोड़नाइ छै रोजगारमे। 500 आदमीसँ 5000 है, 5000 50,000 है, 5 लाख है। इएह तरीका छै। आओर अपना लेल नहि, दोसरके लेल। हमरा काजे दोसरके लेल केनाइ यऽ, दोसर लेल काज करब, वएह रोजगार छियै हमर सबके, रोजगार वएह। आओर आर्थिक तऽ आर्थिक हमरा कोनो एहन समस्या नहि यऽ। दोसरके लेल काज केलासँ अर्थके कतहु क्षय नहि होइ छै, अर्थ बढ़ै छै। ई पहिलुक एकटा व्यवस्था छलै, विचारधारा छलै जे हम सिर्फ अपना लेल अर्थ उत्पन्न करी। अगर हम हिनको लेल करै छियै तऽ ओहिसँ अर्थ तऽ जेनरेटे भए रहल छै, ओ हरदम सृजन होइत रहतै अर्थके हर तरहसँ। आओर ई एकरा जखन अहाँके सामने आबि रहल यऽ, 2-4 महीना हर महीना धीरे धीरे अहाँके सामने आओर आबैत चलि जायत। जी, बहुत बहुत धन्यवाद अपनेके। आओर सङ्गे सङ्गे कहब जे जेनाकि एहि वैश्विक महामारीमे जे छै से बहुत एहन छथि, मैथिलके बात करी तऽ बहुत ज्यादा घबरा रहल छथि, तऽ हुनका लेल की कोनो सन्देश एहन तरहक? देखियौ, एकर ई जे महामारी छै एहिमे घबरेनाइ नहि, एकर एहिसँ सावधानी एकर इलाज छियै। बचिके रहनाइ आ सावधान रहनाइ, बार बार हाथ धोनाइ, जखन हम अहाँ कतहु भी एहन जगहपर रही जतऽ कि दू चारि व्यक्ति छथि, अकेले छी, दू व्यक्ति छी, दूरी बनाकऽ राखू। अगर एहन जगहपर रही जतऽ अकेले बैसल छी, हम आइ काल्हि देखै छियनि जे असगरे घर बैसल रहै छथि आ पूरा मुँहपर गमछा बान्हने रहै छथि। ठीक छै, ई जानकारीके अभाव छियै। अहाँ वर्ल्ड हेल्थ ऑर्गेनाइजेशनके छै, जतऽ भीड़ छै ओतऽ मुँहपर बान्हिकऽ राखू, जाहिसँ अहाँ छीकै छी या बजै छी तऽ कोनो भी चीज दोसर चीजपर, दोसर व्यक्तिपर नहि जाइ। ठीक, हाथ बार बार साफ करैत रहू, चेहरापर नहि जाउ, घबराउ नहि, सतर्क रहू। सतर्कता एकर निदान छै। दबाइ एकर एखन तक नहि भेलै। जखन दबाइ आबि जेतै, दबाइ भेलाके बाद एकर घबराहट खतम। घबराहट इलाज नहि भेलै, घबरेनाइ नहि छै। जानकारीके अभावमे घबराहट होइ छै आदमीके। कोनो चीजके ज्ञान नहि हुए तऽ घबराहट होइ छै। जेना अन्धेरामे घबराहट, जे जगहपर हम नहि कहियो गेलहुँ हँ ओतऽ घबराहट हैत, जाहि शहर नहि गेलहुँ हँ ओहि शहरमे घबराहट हैत, कियाकि हम जनै नहि छियै। जहन कोनो चीज जानि जेबै तऽ अहाँ घबराहट नहि हैत ओहि चीजसँ। बहुत बहुत धन्यवाद अपनेके सर। अपने छलहुँ अमरेंद्र, सॉरी, अमरेश आनंद जी। आओर जे छै से हमसब बहुत कामना करैत रहै छी जे मिथिला मैथिलमे, हमरा सबके समाजमे जे छै से एहन व्यक्ति जे छै से सामने तत्पर आबैत रहथि, अमरेश आनंद जी जकाँ जे छै से समाज कल्याणके लेल कार्य करैत रहथि। आओर सङ्गे सङ्गे जे छै से एकटा चीज जे किछु दिनसँ मैसेज हमहूँ देखै छलहुँ जे लोकसब बहुत ज्यादा घबरा रहल छथि, बहुत ज्यादा परेशान। तऽ यकीन मानू जे अपने सब बच्चामे जेना लूडो खेलाइ छलियै तऽ एकटा आबै छलै साँप आ सीढ़ीवला खेल, तऽ एखन जे छै से 99 पर जाकऽ जे छै साँप काटि लै छलै आओर 1 परमे पहुँच जाइ छलियै। तऽ ओ की छलै जे हमसब खेलासँ बाहर नहि होइ छलियै, लेकिन हँ सीढ़ी उतरि जाइ छलियै। तऽ तहिना जे छै से जीवनके ई चक्र जे छै जाहिमे सब आदमीके परेशानी भऽ रहल छै, तऽ सब आदमी हिम्मतसँ जे छै से अपन काज करैत रहू आओर अपन जे छै सोशल डिस्टेंसिंग मेंटेन करैत रहू। आओर फेर जे छै से हमरे अहाँके समय रहतै। जय मिथिला, जय मैथिली।